उ बच्चा दुनिया में कुछ नसीब होइ छै, जेकला में बाबू कलीब होइ छै, जेकला में बाबू कलीब होइ छै। कहलियो बहिन। हाँ भैया। अपना सब केहन अभागल छियै जे माय अलग आ बाबू अलग रहै छै। दुनू में तेहन विवाद नहि भेलै कि तलाक लऽ लेलकै दुनू आ दुनू अलग अलग भऽ गेलै। चौक लगले लागि गेलै कि माय बाबू एक जगह लैतै, अपना सब ओतऽ लैतौ कते नीक लगतै। सही कहे था भैया, हमलो माय के बहुते याद आबी है, हमलो थक लग गए कि हमहूँ माय छै कनका बतियतिये रह। अपना सबके माय के याद आबै छै, लेकिन माय के अपन सबके याद आबैत हेतै कि नहि आबैत हेतै से नहि जाय। मम्मी। बेटा। मम्मी। रे बेटा, रे बेटा। बेटा चुनालाल, दाइ टुनिया, तू सब केहन छ? बिना माय के संतान क्या ले सकैया, तू नहीं बुझे छी। जे धिया पुता के माय बाप ओकर पास रहे छै, उ धिया पुता दुनिया के सबसे बड़का खुशनसीब होइ छै माय। आ जेकर माय बाप ओकरा से दूर रहे छै, हमरा नहीं लग रहल ये माय ओकरा से बड़का कोई बदनसीब हेतै एहि दुनिया में, ओकरा से बड़का कोई बदनसीब हेतै एहि दुनिया में। बेटा, इंसान के जीवन में कभी कभी एहन समय आवे है कि नहीं चाहे कभी अपना से दूर रहे पड़े। दुनिया के कोई ऐसा माय बाप नहीं हो सके है कि अपना बच्चा से दूर रह कर वो कभी भी खुश रह सके है। हालात और मजबूरी के कारण हमरा तोरा सबसे दूर रहे पड़े। तो सब तो जानबे करे छे कि तोरा बाबू के और हमर रिश्ता अखनी की चल रहल छे, वही के चलते बेटा हम तोरा दुनू से दूर रहे छी। देखी बाते बाते में हम बिसरिए गेलिए, तोरा दुनू के हलवा पसंद छेलो ना? हाँ मम्मी, हाँ, हाँ, हमरा हलवा पसंद है। देखी तोरा दुनू ला हलवा बना के ले लियो। हलवा? हाँ। ले नाम नाम मम्मी हलवा न के, हम दुनू भाई बहन बन के खेबै। नाम नाम। तोरा सबके की कहने छियौ? तोरा सबके कहने छियौ कि सीधा घर से स्कूल जो और स्कूल से पढ़ कऽ सीधा घर आ। तो फिर फिर रास्ता में किया रुकल ही तू सब? हम पूछे छो किया रुकल ही तू सब? पप्पा, मम्मी। चुप। कौन मम्मी? कौन मम्मी? कहाँ के मम्मी? केकरा कहै छी मम्मी? हैं, केकरा कहै छी मम्मी? एकरा कहै छी मम्मी, जेकरा से हमरा रिश्ता टूट चुकल ये। जब तोरा से हमरा रिश्ता टूट चुकल छो, जब तलाक भ चुकल छो, तो कौन रिश्ता से तू हमरा बच्चा के हाथ लगेले? कौन रिश्ता से तू हमरा बच्चा के ठोकले हैं? तलाक के समय में जब कहै छलियो हन कि राखि ले बाल बच्चा के, तो तू की कहली? नहीं, जेकर जन्मल छै से रखतै। ठीक छै, हम रखलियै। तऽ आब फेर कथी के माया? हैं, माया छूटै छौ बाल बच्चा पर में? हैं, रहि रहि कऽ माया छूटै छौ? चला तऽ बियाह सगाई तऽ केलहुँ मर्दाबा साथे। रह, खुश रह। तोरा जिंदगी में अबै छियौ आब दखल दै लए? हैं, हम तऽ बिसरि गेलियै, हम तऽ तोरा बिसरि गेलियौ, लेकिन तोरा तोरा अखनो भी पुराना दिन याद छौ। एगो बात कान खोलि कऽ सुनि ले, अगर आइ के बाद हमर बाल बच्चा के तरफ देखबो केला, टोकबो केलही अगर, तऽ बुझ जइहा हम की करबो। देखो, अपना दुनू कोई में लड़ाई झगड़ा भेलै, एहिमे बच्चा के कोन कसूर है? अहाँ हमरा बच्चा से तऽ मिले दो। हमरा बच्चा सबके बहुत याद आबै छै, ओहि ला मिले चलि एलियै। नहीं, आइ के बाद नहीं तू मिल सकै छी, कियाकि कोर्ट के फैसला भ चुकल छै कि दुनू धिया पुता हमरा पास रहते, और जब हम एकर दुनू के जिम्मेवारी उठा चुकल छियै, तो तू कौन कौन रिश्ता से एकरा से मिले ला जेबही? रिश्ता के डोर बहुत कच्चा होइ छै, एक बेर अगर टूट जाइ छै तो दोबारा नहीं जुड़े छै। जे डोर के तोरा बचा कर रखे के चलो हम, वो डोर तक कहिया नहीं टूट गेलो? तब फिर अब कौन रिश्ता से तू मिलबी? ए चल। देखो, पूरा दुनिया के नजर में डोर टूट जाए, मगर माई के दिल से कभी बच्चा के डोर नहीं टूटे है। हमरा एकरा संगे लेल मैं मर चुकल छै। आब एकर मैं उ छै जेकरा साथे हम बियाह केलिए, उहे एकर मैं छै। तू एकर कोई नहीं छै। अरे सैया मांगे छै मटर पनीर, बच्चा मांगे छै खीर पूरी। अरे सैया मांगे छै मटर पनीर, बच्चा मांगे छै खीर पूरी। अपना सैया जी से, हाँ अपना राजा जी से कहियो हम हेबै नहीं दूरी। गेदा गेदा, हमरा बेटा बेटी के खीर पूरी बड पसंद, ताहि दुआरे खीर पूरी बनेलियै या। हमर राजा बेटा आते स्कूल से तऽ गरम गरम खीर पूरी देबै खाय ला, आ खीर पूरी खा कऽ ओकर मन खुश भऽ जेतै। घरवारी सब छियै ये। हेलो, गांव में पूजा छै, चंदा दियो तो। भैया घर पर नहीं छथिन, साँझ में अयतै तऽ ले लेब। ए साँझ में किया लै ले, जे दै के है अखन ते दऽ दिया। रहतन तऽ भैया अयतै तऽ ले लेब, अभी खाना बनाबै छी। की सब बनेलियै रे भौजी? बड़ा सुगंध आ रहल छै। खीर पूरी बनैली अपना बेटा बेटी ला, कैला कि ओकरा बड़ पसंद छै। आइयो अहाँ सब हंसी छी की? अरे हम सब एहि दुआरे हंसि रहल छियै कि अहाँ दोसर के धिया पुता के केना अहाँ अपन बेटा बेटी कहै छियै। जे अपन कोइख से धिया पुता जन्मै छै, लोग ओकरा अपन धिया पुता कहै छै। अहाँ झूठे के दोसर के धिया पुता के पीछे पड़ के कहै छियै हमर धिया पुता छै। ओ अहाँ के किन्नो धिया पुता नहि हो सके, किन्नो नहि। एगो कहावत छै कि सांप के केतनो अहाँ दूध पिया लेबै तऽ एक ने एक दिन डैसे लेत, तऽ सेहे होत अहाँ के साथ। देखबै एक दिन एहन होत, एहन होत, जकर धिया पुता है ओ ओकरे पास जायत। अहाँ केतनो मानदान करबै लेकिन वहाँ के अपन कहियो नहीं हो सके, जेकर है तेकरे रहतै, बुझलो? ए दोस्त। हाँ दोस्त। भौजी के लग रहल है अपना हर के बात से बुरा लग गेले। हाँ। चल सामने में चंदा लऽ आबे भैया से। ठीक है, चल। चल। कहलहुँ की बात भऽ गेलै से अचानक जा रहल छियै? कंपनी के फोन आबि गेलै, ताहि दुआरे हमरा जाय पड़तै। भऽ सकैया तऽ हम रातिमे नहियो आबि सकै छी। हे भगवान, एहन कोन इमरजेंसी भऽ गेलै जे कंपनी अहाँके बाहर भेजा रहल यऽ? अरे यार, हम वर्कर छियै, कंपनी के जहाँ मन हेतै तहाँ हमरा भेज सकैया। आ दोसर बात, अगर अहाँके कोई दिक्कत है तऽ हमरा कहू। ओहनो तऽ घरमे हम सब सामान लाइबे देले छियै, आ ओहनो कुछ अगर घटत तऽ दोकान से लिया आयब। शायद अहाँके पता नहीं है, एक औरत के लिए गहना जेवर रुपया पैसा खानाई पीनाई ये मायने नहीं रखे है। ओकर पति ओकर सुहाग ओकरा सामने रहे छै, ओहि से बढ़ के दुनिया में ओकरा लिए कोई खुशी नहीं छै। अहाँ चिंता किया करै छियै? भले ही हम अहाँ से दूर जा रहल छियै, लेकिन अहाँ से दूर जाके भी हम अहाँ के पासे रहबै, कियाकि प्यार यहाँ से होइ छै। लिअ, हम निकली छी, हमरा देर भऽ जेतै। दुनिया ऑल दिन मम्मी अपना हाथ से खूब चले अपना सबके, आइ पता नहीं मम्मी के की भऽ गेलै। अपना सब अपने से खाइ छी आ मम्मी बैठल है एखन मुँह फुला के। मम्मी चुनलाल, की बात हैं? आइ अपने अपने दुनू खा रहले हन आ, और अहाँ साइड में बैसल छियै। आन दिन तऽ अहाँ खुआबैत रहै छलियै, मुन्ना राजा, ए राजा, ए हमल बेटी, ए हमल बेटा। आइ की भऽ गेल? पता न पापा, देखा न आइ हम सब दुनू भाय बहिन अपने से खाइ छियै, मम्मी एक बार बजबो नहि कोले छै कुछ। अरे वाह, ई तऽ तोहर पसंदीदा चीज छै बौआ, खीर पूरी। ए हे हे हे, देखक तोहर पसंदीदा चीज यानी कि तोहर मम्मी बनेलको ह। एगो बात तऽ मानऽ पड़तौ बौआ, एते ख्याल तऽ अपनो माय लोक के नहि रखै छै जते ख्याल ई राखै छौ तोरा सबके। तोरा सबके की पसंद छौ खेनाइ, कहाँ घुमनाइ पसंद छौ, सारा चीज पता छै। मानि गेलहुँ, लेकिन अहाँके मानि गेलहुँ। अरे मुँह किया फुलेने छी, किछु भेल हन की? जा, बिना मतलब के बात। अरे तू सब किछु कहलियन की? नहीं पापा, हम सब कुछो नहीं कहलिए मम्मी के। अरे अगर कहनेहु हेतै तऽ ई सब धिया पुता छै, अगर कोनो बदमाशी कए देने हेतै एहि लेल मुँह फुलाबै के कोन बात? हम अहाँ बड़ भेलियै, हमर अहाँके काम छै कि बच्चाके गलतीके माफ केनाइ और बच्चाके प्यारसँ रखनाइ। चलू ने खाना खाइ छी अपनो सब। बुझक हमरा लगैया ई जरूर कोनो बात भेलै हन। कहले तू सब खा ले आ खा कऽ पढ़ै लए बैस। गे बहिन, हाँ गे मम्मी के की भेलै गे जे मुंह फुलेने छै? हमरा की पता ले। चेहरा देखी गे। आय आइ अपना जब स्कूल से एलियै तऽ स्कूलो ड्रेस नहि खोलि देलकै, नहि बैग उतारि देलको। आँय, सब काम अपने कऽ पड़लै, खानो अपने से निकालि कऽ खा रहल छियै, आ मम्मी तऽ कुछो नहि केलकै आइ। आब तैयो मुँह फुलेने छै। एगो बात बोलियौ? की? चल ना, अपना सब नुका के देखे छियै, अगर पप्पा मारते ना मम्मी के तऽ अपना सब बचा लेब। सही बात कहली, जरूर कोनो बात है, ताहि दुआरे मुँह फुलेने है। चल तऽ देखै छी। की बात, किया मुंह फुलेने छी अहाँ? बुझल, अरे कोनो बात होइ छै तऽ लोक कहै छै ने, बजै छै ने। आ मुंह फुला कऽ एतऽ से ओतऽ, ओतऽ से ओतऽ, ओतऽ से ओतऽ जा रहल छी, हमरा केना पता लगतै कि की बात भेलै हन? देखू, जे भी मन में बात रहे वो बाजि देबाक चाही, और मन के अंदर बात रखला से वह बात बाद में जाकर विस्तार भ जाइ छै, आपस में दूरी बढ़ि जाइ छै, दरार पैदा लै छै। ताहि दुआरे बाजू ने, की बात भेल, बाजू ने। अरे एना खामोश रहबै, एना चुप रहबै तऽ हमरा केना पता लगतै कि आखिर बात की भेलै हन? केकर गलती छै, हमर छै कि धिया पुता के छै? के अहाँके की कहलक, कहू तऽ एक बेर सही। एगो बात अहाँ कहू तऽ, हम एहि घर के के छी? ई कोन सवाल अहाँ पूछि देलियै? अहाँ एहि घरके के छियै? अरे अरे, हम और अहाँ गाड़ीके दूगो पहियाके तरह छियै। जेनाहिते गाड़ीमे दूगो पहिया रहै छै तब गाड़ी चलै छै, तेनाहिते हम अहाँ, हमरा अहाँके जीवन बिताबऽके खातिर एक दोसरके तालमेलके जरूरत यऽ। अहाँ हमरा संग, हम अहाँ संग, जब दुनू आदमी एक दोसर के साथ तालमेल के साथ रहबै तब जाकऽ बढ़िया से जीवन बीततै। और ई किया पूछै छियै कि हम के छियै? हम पूछै छी जाहिके जवाब अहाँ दू कि हम के छी। अरे अहाँ एहि घर के रानी छियै, अहाँ एहि घर के महारानी छियै, अहीं सब किछु छियै, अहीं सब किछु छी, अहीं सब किछु छी। हम के रानी? हम ए घर के रानी ना, महारानी ना, ए घर के हम नौकरानी छी। अहाँ खाली अपना काम के लागी हमरा इस्तेमाल करै छी, समझली कि ना? और कुछो लागी नहीं। जा, अरे अरे, कथी अनाप शनाप सब अहाँ बजऽ लगलियै? हम अहाँके कहिया पराया समझलहुँ, कहिया आन समझलहुँ? विवाह के बाद आइ तक, विवाह के बाद आइ तक तऽ कखनो एहन कोनो बात नहि हुअ देलहुँ जाहिसँ कि अहाँके मनमे तकलीफ हुए, मनमे बात आबे। तऽ फेर एहन बात की है? बाजू ने, एहन बात की है? अहाँ हमरा से बियाह एहि लागी करी कि सब दिन के बाल बच्चा के पोसी, ओकरा बना के खियाई, ओकरा स्कूल पठाई, एहि लागी करी। अहाँ अपना फायदा के लागी करी, एहिमे हमर कोन फायदा छै? अरे वाह, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। जे बात के हमरा डर छलै आखिर उएह बात भेलै। तो आब अहाँ इहो सब बात सोचऽ लगलियै? अरे जे बच्चा के अहाँ अपन जान जिगर कलेजा से लगा के रखे छलियै हन, ओ बच्चा के आब सौतीन के बेटा बेटी कहऽ लगलियै। आखिर आखिर ई सब बात कतऽ से अहाँके मन में आयल? एहन भाव कतऽ से आयल? आखिर अहाँ ई बात किया बजलियै? ओ सौतीन के बेटा बेटी छै। हाँ, ओ सब दिन के बाल बच्चा छै, हमर नहीं। अपन बाल बच्चा उहे होइ छै जे अपना कोख से जन्मै छै, लेकिन ओ हमरा कोख से नहीं जन्मल, ओ तो अपने मतारी के कोख से जन्मल। आइयो ओकर मतारी अयतै तऽ हमरा लात मार के ओ अपना मतारी के साथ हो जाए। हमरा पता यऽ कि ओ अहाँके कोखिसँ नहि भेल छै। ओ सौतीने के बेटा छै, लेकिन लेकिन पहले ई कहू कि जब हम अहाँ से शादी केने छलहुँ तब हम अहाँ से कोनो बात तऽ नहि छुपेलहुँ। हम अहाँके तऽ सब बात कहने छलहुँ हन कि हमरा पहिला पत्नीसँ अनबन चलैए, ओकरासँ नहि पटल तऽ तलाक भऽ गेलै आओर हमसब अलग भऽ गेलियै, और हमरा पास दू गो छोट छोट धिया पुता यऽ, एकरा पोसे पाले के खातिर हम अहाँ से शादी केलहुँ। लेकिन आइ सब किछु समझ बुझि कऽ और तब एहन किया गलत बात बाजि रहल छियै? हम तऽ कोनो बात अहाँसँ नहि ने छुपेलहुँ, सब बात अहाँके कहने छलहुँ ने। ताइ एहन अहाँके मनमे किया सवाल उठि रहल यऽ? एहन बात अहाँ किया बाजि रहल छियै? देखू देखू देखू, जरूरी नहि छै कि अपन कोइके जन्मल ही अपन होइ छै। कखनो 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 दिलके भी रिश्ता होइ छै। ओहि बाल बच्चाके एहिमे कोनो कसूर नहि छै, ओकरा अपना लियौ और अहाँ ओकरा मायके प्यार दियौ, मायके माय जकाँ दुलार दियौ। देखो, अहाँ सामने हम हाथ जोड़ै छी, अगर हमरा बेटा बेटी के पता लगतै जे हमरो अहाँ में एहि तरह के बात होइ छै तऽ ओकरा ऊपर की प्रभाव पड़तै, की असर हेतै? पहिले ही ओ धिया पुता सब टूटि चुकल छै, पहिले ही एगो माय के खो चुकल छै। ओ आइ माय जिंदा रहै तब जाके माय टुअर बनल छै। एहि दुआरे हम हाथ जोड़ै छी, हम हाथ जोड़ै छी कि हमरा बेटा बेटी के अहाँ नहि समझू, ओकरा अपना समझू और ओकरा हृदय से लगा लियौ, ओकरा हृदय से लगा लियौ। बहिन। हाँ भाई। मम्मी अपना सबके आन समझै छौ, देखली पप्पा से लड़ाई कऽ के अब भागि गेलै यार। अब हमरा नहीं बुझाइयो कि पहले जकाँ अपना सबके प्यार दुलार करतो, मानदान करतो, पहले जकाँ हम नहीं करतो। हेलो, कहाँ तक पहुँचलियै? अरे ट्रेन से तऽ कखने उतरलियै, अपने गांव वाला रास्ता में खार छियै। देखू ने, एकोटा टेम्पुए नहीं मिल रहल छै। अपना गांव तरफ नहीं कमे गाड़ी घोड़ा चलै छै, नहीं होइया तो कोनो मोटरसाइकिल वाला से लिफ्ट ले लिया। हाँ देखियो ने, कोनो मोटरसाइकिलो वाला नहीं आबि रहल छै। अति ने तऽ ओही पर बैस के चलि एबै। जल्दी आयब, अहाँ के इंतजार करै छी। कोई दिन देखला भऽ गेल छलै ने। राखू राखू, एगो मोटरसाइकिल वाला आबि रहल छै, उनके पर बैस के आ रहल छी। भाईजी, कतऽ जा रहल छियै? हम तऽ बाजार जा रहल छी, अहाँके कतऽ जेबाक अइ? कनी रास्ते में हरिहरपुर पड़ै छै, ओतऽ तक छोड़ि दिअ ने। हरिहरपुर तऽ हम नहि जेबै, हम तऽ मार्केट जा रहल छी। अगर मार्केट चलब तऽ बैस रहू। रास्ते में पड़तै भाईजी, प्लीज। एकोटा ऑटो नहीं मिल रहल, कोनो गाड़ी घोड़ा नहीं मिल रहल छै। अच्छा ठीक छै, कोनो बात नहीं, बैसू। हरिहरेपुर खास जाय की है? हाँ हाँ, बहुत बहुत धन्यवाद भाईजी। देखियो, एहि रास्ता में जे छै से कम ऑटो सब मिलै छै। मेन रोड से किया नहि गेलहुँ अहाँ? मेन रोड में मिल जैते। शॉर्टकट दुआरे ही रास्ता एली भाईजी। शॉर्टकट दुआरे? हाँ। अच्छा कोनो बात नहीं, चलू अहाँके छोड़ि दै छी। ठीक छै भाईजी, ये हमर घर छै। ओ इएह घर भेल? हाँ। आहा। कहलू भाईजी, जब आबे गेल छी तऽ एक कप चाह पी लिअ ने। अरे बस भाई, माफ करब, फेर कहियो हेतै। नहीं नहीं हमरा नहीं बाजार जाय के यऽ, कनी बच्चा सबके लेल कॉपी किताब लै के छै। भाईजी, हमर मन राखऽ के लेल एक कप प्लीज। अरे जब अहाँ कहै छी तऽ चलू। आबू भाईजी आबू। कहाँ गेलू? एक कप चाय लाउ। देखियौ के आलखिन हँ। आबि रहल छी। अलिया भाईजी, बैसू। धन्यवाद। हे भगवान, ई ओतऽ तऽ केना पहुँच गेलखिन? हिनका केना पता जी हमर घर छै? अरे इनका हम ही लऽ के एलियै। बहुत नीक इंसान छथिन। हम रास्ता पर अकेले ठाढ़ छलियै, एको गाड़ी घोड़ा नहि मिलै छल, और ओही बीचमे ई भाईजी एलखिन हँ और हमरा लिफ्ट दऽ देलकै। तऽ जब ओतऽ तक चलि एलै तऽ बिना चाय पानीके केना जाय दियै? जाउ, चाय पानी बना दिअ। लेकिन बड़ सुन्दर लागि रहल छी भाईजी। चाय पानि आबि रहल छै, तब तक बैठू। कथी लए मैडम के जे छै से कष्ट दऽ रहल छियै? नहि नहि भाईजी, जरूरी थोड़े छै, चाय पीने हेतै तबे जाके हेतै। अहाँ हमरा घर पर बेर बेर थोड़ी ने एबै, इहे हमर घर छै। अरे। छोटा सा घर, छोटा सा परिवार। अरे भाई, छोटा सा घर केना कहै छियै अहाँ? एते सुन्दर तऽ घर यऽ। आँय, और घर छोटा और बड़ा नहि होइ छै, रहऽ के लेल छत हेबाक चाही बस, एहिसँ बढ़ि कऽ की बात हेतै? और कहू भाईजी, अहाँ अपना बारे में किछु नहि बतेलियै। कहियो फुर्सतसँ फेर दोबारा मिलब, ताहिके बाद हम अहाँके अपना बारेमे बतायब। अच्छा, लिअ चाह। ई हमर कनिया भेलखिन। अरे की भेल भाईजी? अरे चाय दिए ना भाईजी के। कहलू भाईजी, अहाँ चाय पीबू, हम नाश्ता लऽ के आबै छी। अरे सुनू ने, सुनू ने, सुनू ने, कहलहुँ नाश्ता खाना आब ई सब किछु नहि, सब दोसर दिन हेतै। कहै छथिन तऽ नाश्ता कहिए कऽ जायब। हाँ हाँ भाईजी, अहाँ चाय पीबू ने, हम आबि रहल छी। ऊपर वाला से मनाबै छलहुँ हन कि हमर और अहाँके मुलाकात फिर दोबारा कहियो नहि होई, लेकिन जे इंसान जेकरा से जते भागै छै ओते ओ नजदीक अबै छै। ई एगो बात अहाँके पता यऽ, अरे केतबो झगड़ा लड़ाई हो जाए, केतबो तलाक हो जाए, मगर दिल के रिश्ता कभी नहीं टूटे छै। अरे अहाँ हमरा मांग में सिंदूर भरने छियै, गला में मंगलसूत्र पहिनेने छियै, हम ई सब केना बिसरि जेबै? लेकिन ई बिसरऽ पड़त, ई बिसरऽ पड़त, ई बीता हुआ पल छै। लेकिन जे आइ के समय छै, ओहि आइ के समय में अहाँके बियाह केकरो और साथे और हमर बियाह केकरो और साथे भऽ चुकल यऽ। आब अहाँके बिसरऽ पड़त कि काल्हि अहाँ हमर पत्नी छलियै, और अहाँके याद रखऽ पड़त कि आइ अहाँ दोसर के पत्नी छियै। अहाँके बिसरऽ पड़त कि अहाँके धिया पुता यऽ, और अहाँके याद रखऽ पड़त कि काल्हि जाकऽ अहाँके कोइक से फेर कोनो संतान जन्म लेतै। अरे ई बात सब छोड़ू। ई बात सब केना छोड़ू? हर हमेशा हम चाहै छी कि हम अहाँ से दूर रही, लेकिन पता नहीं ऊपर वाला के की मंजूर छै कि हर हमेशा हमरा अहाँ से मुलाकात भऽ जाइए। अगर हमरा ई बात पता रहिते कि अहाँ के घर ई है और ई इंसान अहाँ के पति है, तो हम एकरा साथे कखनो अहाँ के ओतऽ नहीं अइतै। एकरा एकरा पहले से बियाह हो चुकल है, लेकिन ये आज तक हमरा नहीं बतल के कि पहले से शादीशुदा छै। हमरा साथ अतेक बड़का छलबाजी। ई सब छोड़ू, कहू कि हमर बेटा बेटी केहन या? ओकर सबके याद हमरा बड़ा अबैत रही, मगर मजबूरी बस में हम अपना बाल बच्चा से नहीं मिल पाबै छी। केकर याद अबैया? बाल बच्चा के याद आबि रहल यऽ? आब जाकऽ ममता अहाँके जागल हन। अरे कहाँ गेलू ममता? आँय, जखन अहाँके हम समझाबै छलहुँ कि छोट छोट धिया पुता छै, छोड़ि कऽ अहाँ घरसँ बाहर नहि जाउ, और तखन जाकऽ छोट छोट धिया पुता के छोड़ि कऽ अहाँ घरसँ बाहर चलि गेलहुँ। आइ जाकऽ कहै छी कि जे हमरा धिया पुता के याद अबैया। अरे अहाँ और हमर लड़ाई में तो सबसे बड़ा नुकसान ओहि धिया पुता के भेलै कि ओकर बचपन चलि गेलै। फेर जाकऽ दोबारा ओकर बचपन एतै? नहि, नहि एतै। आइ पता यऽ, आइ अहाँ ओकर माय छियै तऽ अहाँके अंदर में ई होइया कि हमर बच्चा हमरा साथ में रहिते। हम ओकर बाप छियै तऽ ओकरा ख्याल राखि रहल छी, लेकिन ओ धिया पुता जेकर माय ओकरा पास में नहि छै, जेकर बाप दिन राति बाहर रहै छै, और ओ औरत जे औरत सिर्फ नाम के लेल ओकर माय बनल छै, ओकरा साथ की करैत हेतै, केहन करैत हेतै, केहन व्यवहार रखैत हेतै से अहाँके पता यऽ, और केना बच्चा ओ झेल रहल छै। और एकर सबके कसूरवार हम अहाँ छियै, हम अहाँ, कियाकि हम अहाँ ओकरा जन्म देने छियै। चलै छी। छोड़ू हमर हाथ। एना केना अहाँके हाथ छोड़ि दू हम? जेकर हाथ अहाँ जिंदगी भरला पकड़लियै ओकरा अहाँ एना बीच सफर में छोड़ के केना जा सकै छी? दोस्त, लऽ जाओ अहाँ अपना पत्नी के, लऽ जाओ। अरे ई अहाँ की बाजि रहल छियै? हम हिनका साथे केना जेबै? अहाँ हमर पति छी, अहाँ संगे हमरा साथ। अरे बस, अहाँ बहुत बुर्बक बना लेली हमरा। अरे अब नहीं, कते झूठ बजलियै अहाँ हमरा से, लेकिन आइ हमरा पता चलि गेलै कि अहाँ शादीशुदा औरत छी और अहाँ के दूटा बच्चा है। अरे अहाँ अपना खुशी के लेल हमरा से शादी कैली, कनिको ना सोचली कि दूगो बच्चा केना रहती अपना माय बेगर। अरे अखनो कुछो नहीं बिगड़ल छै, अखनो अहाँ जाउ और बच्चा के लालन पोषण करिए। दोस्त, रिश्ता बहुत कठिन से जोड़ल जाइ छै। ओहि रिश्ता के जोड़ो के खातिर इंसान के बरसों बरस लागि जाइ छै, और तोरो में सेकेंडो ने लगै छै। हम बहुत कोशिश केलिए दोस्त कि रिश्ता नहीं टूटे, हम सब अलग नहीं भऽ पाबी, लेकिन एक बेर बात हमर नहीं सुनलक और एहन कदम उठेलक कि रिश्ता के साथ साथ दुनू के अलग अलग रास्ता बदलि गेलै। ताहि दुआरे आब एक भेनाइ नामुमकिन छै, नामुमकिन। हमरा माफ कऽ दिअ, हमरा से गलती हो गेलै। अरे हमरा खातिर ने, हमरा दुनू बच्चा के खातिर हमरा ओहि घर में ले चलो। हम बच्चा सबके बगैर नहीं जी पाबे, बहुत याद आवे हमरा बच्चा सबके। हमरा ले चलो घर में। जे चीज के बारे में आइ अहाँ अफसोस कऽ रहल छी, अगर इएह ओहि समय में अहाँ अगर समझदारी से काज केने रहितहुँ तऽ आइ दुनू आदमी अलग तऽ नहि होइतियै। आइ ओ छोट बच्चा जाहि उम्र में ओ माय बाप के साथ में रहबाक चाही, ओ अलग तऽ नहि रहितै अहाँ सँ। ताहि दुआरे आवेश पाती में आबि कऽ कखनो एहन कदम नहि उठाबी जाहिसँ कि बाद में पछताए पड़े, बाद में पछताए पड़े। तोरा चलते इतना होइ छै घरमे, हमरा दुनू प्राणी ने छोड़ दे हमरा भाई के। न तोरा हबे न। तोरा चलते इतना घर में होइ छै। तोरा चलते हमरा दुनू प्राणी में झगड़ा होइ छै। तू रहबे आ न कुछो। मम्मी का जेल दे भाई, ये मम्मी भाई। तोरा गोर लागै छै मम्मी, कथी तोरा अपन भाई छै, अपन भाई के तू मारै छै? बाबा बाबा दादी गे ये हमरा भाई दादला चल तू अपने ई अपन धिया पुता, ई अपन धिया पुता तोरा की बिगाड़ने छलौ हन, की बिगाड़ने छलौ हन? आइ आगे तोरा हम कथी ले शादी बियाह कऽ कऽ अनलियौ? तोरा इएह दुआरे शादी बियाह कऽ कऽ अनलियौ कि काल्हि जा कऽ हम चलि जाय कतौ आ तू हमरा धिया पुता के मारि दिहे? कनिको दया नहि छौ? अरे औरत छ तू, औरत के तऽ दया धर्म होइ छै और कनिको तोरा दया धर्म नहि। आइ कनी कनी टा हमर धिया पुता और तेकरा ई केना घिसिया घिसिया के मारे छला हन। मन तऽ करैया कि तोरा काटि दी, काटि दी तोरा हम। चल चल, निकल घर से, निकल। हम जाइ छी, हमरा कोनो एहन घर में रहै के शौक नहि। चल, भाग एतऽ सँ। पहिले गोहा बेटी रह। चल। जाइ छी। बेटा, बेटा, सुना, बेटा, बेटा, तू ठीक छ ने? देख की हो गेलै तो, की तऽ सब हो और पता छै, एहि सबके कसूरवार, एहि सबके कसूरवार अपना सब छी। आइ अपने सबके कारण एना भेलै। लेकिन बेटा, आब कहियो एना नहि हेतै। आब हमेशा हमेशा के लेल तोहर मम्मी आबि गेलौ, आब एतै रहतै, एतै रहतै। जाउ जाउ और एकरा सबके बैंडेज पट्टी करू, एकरा साफ कऽ कऽ और बढ़िआँ से खाना नाश्ता दियौ, जाउ। देख लेलियै दर्शक बंधु, अखनो भी अपना गांव समाज में एना होइ छै। पति पत्नी के लड़ाई के बीच में जे छोटा छोटा बेकसूर बच्चा रहै छै, ओकरा एकर सजा भुगतऽ पड़ै छै। लेकिन एना नहि हेबाक चाही। अगर अगर अहाँके धियापुता यऽ तऽ अहाँके एहन काज कखनो नहि करबाक चाही। आवेश पातीमे आबि कऽ कखनो एहन गलत कदम नहि उठेबाक चाही, जाहिसँ कि जकर परिणाम अहाँके धियापुता भोगतै। ताहि दुआरे हमसभ जे गलती केलहुँ, एहन गलती अपने सब नहि करब। मंदिर उएह घरके कहल जाइ छै जाहि घरमे सब एक साथ मिल कऽ रहै छै, जाहि घरमे एक दोसरके ऊपर विश्वास रहै छै। ताहि दुआरे दर्शक बंधु, सब आदमी मिलजुल कऽ रहू आओर बढ़िआँसँ परिवार चलाउ। अगर अहाँ सबके वीडियो पसन्द आयल हुए, एकरा लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। Facebook page A M film production के फॉलो करब। फेर मिलब कोनो नया कहानी लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।